बाबूजी। हाँ पाहुन। कहलहुँ कि एते दूर जे हमरा दिशा फिराबै लऽ गेल छलियै से शौचालय नहि छियै बनेने? पाहुन अरे बनबेबै शौचालय, पैसो भी भेटलै छल, मगर की करियै, मोर मर गेल छलियै, पैसा भऽ गेलै खर्चा। हाँ। हम बीमार पड़ि गेलियै, उएहमे सब पैसा हमरा देहमे लागि गेलै पाहुन। आब सोचलियै हन बियाह तऽ भऽ गेलै, आब ई से छुटकारा हेतै हेबै ने। हाँ। तऽ एगो बढ़िआँ से शौचालय बनवा लेबै। हमरो दिक्कत होया कि पर पाहुन आबै है तऽ बहुत बाल में जाइ है, तऽ हम की कहू। हाँ बाबूजी, शौचालय बनाए बहुत जरूरी है का। आँय हम कुटुम्ब में एलियै तऽ गाछी बिछी में एकदम लाज लगै है का। गाँव घर के लोग देख लै है ना जे पाहुन भऽ के दिशा फेर जाय कन बाध वन में। सही बात, सही बात, सही बात। बुझलियै? हाँ। तऽ कर्जे भी आम होय लेकिन शौचालय जरूर बना लिअ। हाँ जरूर जरूर, एहि बार हम सोचलियै हन एगो बढ़िया सा शौचालय बनवा लेबै हम, पैसा हम कर्जा उर्जा लऽ के बनवा लेबै, अगला बार में अहाँके दिक्कत नहीं हैत। चलू घर। दीदी। हाँ बोल। हाली हाली तरुआ छानती ना, पाहुन आबते होते। आ पाहुन तोरा के त कथि खते हमारे कुर्सी पर। ए जा अहाँ मेहमान संगे गप सप लड़ैबै। हाँ। ताबे हम छन से मन कऽ कहै छै दाइ के खूब नीक से तैयारी हो करू तब ना पाहुन देख कते के देख हमर फुर्सत के घर के सुंदर है। आ हम सब तो यहाँ पर कहले कि पानी कहाँ लगथिन ना तक पर रखै छै पाहुन के, पाहुन के पिए लागै। जल्दी जल्दी पाहुन अइथिन ना, बस फटाक से खूब करक से तरुआ छानियो, खूब कर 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 सब लाल से लाल। बाप एना कहै छै जेना कि हमरा तरैये नहि आबैया। आई गे दियादनी, एगो लिपस्टिक ललगर से लगैती रहे ना, आँय जे घर वाला देखते रहे अहाँके नीक से गौर से लिहारते नहीं रहे। कोई रात दिया कुत्ता के पिया क्या क्या किया, ताई हमरा ताई कल सोहाग। सही बात है। घर वाला जे किछु कहत की बुझलियै तऽ हमरा आरके बतायब। ई नहि जे चुपेचाप घर वाला जे सिखा देत तऽ सएह सएह करब। केना से चीनी बतब भऽ जायब। आ रात के जे रसगुल्ला चोरा चोरा के खियाबे। सरोजनी जी छियै ये, सरोजनी जी। अरे बाप रे बा, देखियौ हमरा आबे से पहिले तरुआ छना रहले ना। हां खालिए या। बुझियौ पता चले जे मेहमान आ रहले कते पर। जा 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 जा। एने बैठ, एने बैठ, हाय हाय हाय। एने बैठ। जा जा। हाय पाहुन पिया। पिया लिअ ना अहाँ। हाय पिनिया पर किया बैठबै, कुर्सी पर किया नहीं बैठबै? हाय चलू जे बैठू ना। हां या बैठ। आब पुरान भेली अहाँ, सब दिन अहाँके हाँ। कुर्सिये देखियौ मिलत। पुरान भऽ गेलै तऽ की भऽ गेली? आँय? हाँ। आखिर हमर ससुराल है ने ये, हाँ, हम घर के दामाद छियै ने। सही बात। यौ पाहुन की कहै छै ना, पुरना पुरने भेलै आ नयका नयके भेलै। मतलब आब अहाँ जेना नयका गाड़ी अबै छै हाँ। तऽ ओकरा देखै छियै हल हल लोक पोछैत रहै छै दिन में 10 बेर कऽ। स्क्रीच नहि लगे दै। हाँ, आ उएह गाड़ी जे पुरना जाइ छै तऽ कबारा खानो में खड़ा कऽ दै छै, कतौ कीचड़ो में ओकरा खड़ा कऽ दै छै। आँय, जे सार धुएबे करतै। एहिके मतलब कि हम पुरना गाड़ी भऽ गेली? आइ कुर्सी साली के जी। अरे बाप रे, पाहुन के की कहै, पाहुन के की कहै? हमरा साली जी से बतिया लिया के साली जी, ये साली जा तरुआ तरै छी हमरा ले। आहा जाउ जाउ मेहमान कोने बैठू। जा जा। हमरा घर में ई आदत नहि छै जे अरे गरम गरम दूटा तरुआ दिया ना खाइला। अरे बैठू ना, मेहमान वाला शिक्षा नहीं है अहाँके। यौ पाहुन की अरे दुनिया भूख के लागल बैसू ना हमरा। अहाँ। राइते में देखलिए बराती में उहे खेने छियै, भूख लागल है। अच्छा बैठू मेहमान, मेहमान बैठू, अहाँके खाइ ला बैठू बैठू। हम बैस। कनिया, अरे बन गेलै खाना पीना। माय गे अरे पाहुन के भूख लागि गेलै, बैठ। नहि तऽ पाहुन के आउ आउ। बाबूजी। जा जा, आइ पर नहीं बैठतै। जा जा। ए ए ए, कुकुर बहादुर कहीं के, हटू। अरे और जा हटू। हाय हे, अहाँ बता भऽ गेली हन नहीं का पाहुन के ना देबा बैठे केहन आदमी छी? यौ सारू भाई। अहाँ नहि बाजू मेहमान, अहाँ बैठू आराम से। ए पाहुन या एगा एगा मारि के लाओ, मारि के लाओ गन। कथी? अरे एका धो के लाओ साबुन से। अहाँ के कथी बुझै छी? हम की बर्तन में जेबै नौकर छी? छिपा धोके जुठा कुठा धोके ला। हे लिअ मेहमान, खाउ खाउ खाउ। दियो दियो दियो। अरे पाहुन पाहुन। अरे अचार किया दे रे? नमक दियो ना, नमक दियो, अचार दो, अचार दो, नमक दियो पाहुन के। नमक यौ दो, बाबूजी। मिर्चाई। पागल छथिन, खेतथिन। यौ ई छुच्छे भात देलियनि हमरा, घोटेते छुच्छे भात ये अचार हैं? घोटेते ई किया घोटेबो नहि? नहि करतै। अरे हल्का सा सरसों तेल डाल दियो, नमक डाल दियो, पटापट मारे लागू सीधा फटाफट। हमरा बुते नहि भसत, हमरा बुते नहि तऽ की चाहै छियै? तेल लिअ, तेल लिअ। अरे नून तेल मिला दियौ ना। भसत। जा जा जा। खाउ खाउ। खातिन पाहुन। पाहुन के तरुआ देलियै हनका आ हमरा छुच्छे भात देलियै हनका, ई कोन बात भेलै? आँय? ई लमका पाहुन एतऽ का तरुआ भगरुआ, हम पुना भेलै तऽ ई कहिया कतल के भात है कर बसिया तसिया लगै है। नाव गाँव नहीं करब, नहीं करब, नहीं का पाहुन सुनते। जाउ पाहुन, भूलि गेलियै उ दिन? हाँ? जे जब अहाँ नया रहियै तऽ भर भर थरिया हमही ना छितरुआ तरुआ ना भुजवा दे बना छिपै के बाली। दही के छह काट के। अभी कथी भऽ गेलै? अभी आँय? आब अभी हमरा सिंग जा। निकलि गेलै। आब अहाँ पुरना भऽ गेलै, हाँ, कहै छै ने पुरना भऽ नैका के गेल। मान देना पुरना हाँ। क्या छै? हाँ। ओ मतलब सबसे बुढ़वा कम गेल छै। खाउ, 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 खियाउ, खाउ। है है है, कुकुर बानर कही के है मेरा हाथ जा। अरे है बहुत अच्छे। गरम गरम दियो पाहुन के, गरम गरम। अरे अरे जाउ। है देखै देखियौ यौ सारू भाई, खाइ कि नहि? यो रखो, यो रखो। दिमाग नहीं है आपको, दिमाग नहीं है हैं? यौ सारू भाई, हमहूँ घर के कुटुम छियै, मेहमान छियै एखन। आँय? खोन हम खा रहे हैं। है एम्हर आउ। खाउ ना। अहाँ आब कुटुम्ब ने, अहाँ कुतरुम छियै। है हाँ। केहन बात बाजै छी बाबू? अहाँ जे 6 महीना जे डरसिया धार के बैठल की बुझै छियै? हमरा सबके नहि पता? आ नीक नुकुत आब कते दिन खेबै यौ? कते दिन आ खिलेलहुँ अहाँके? तऽ आब कोनो बहुते चीज दिन। बने तऽ दुनू नेभान के दै के चाही ना। ना। दुनू दामाद एके रंग छियै ना, ना। आब पुनः अहाँ घर के मेंबर भऽ गेलहुँ, जेना हमर बेटा तेना अहाँ बेटा। आब अहाँ भाग घर के मेंबर। अहाँ नूनो रोटी खा लेबै तऽ ओ बहुत बढ़िया होतै। देखू पाहुन, पाहुन छी तऽ पाहुन जकाँ रहू, बुझलियै? अरे जादे मेहमान के अरे ले लिउ पाहुन लिउ। सारू भाई के जादे नहि ने खियौ। हे भगवान। यौ सब दिन के परचट्टा के अहाँ परचट्टे छी। नहि। कैसा कैसा आदमी को बुला लिया हमारे बियाह में हैं? कैसा आदमी को जा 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 जा। ये माँ, हाय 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 पाहुन। अरे सारू भाई, कैसा आदमी है आप हैं? कैसा अरे आदमी है आप? भूख भूख लगा हुआ है हमको तो क्या करे, भूख छिपा लगा हुआ। चटने लगे आप। यौ यौ पाहुन। तरुआ हमरा लग रखने है। अरे नहीं नहीं नहीं, अहाँ लग नहीं। अरे खाई दिया ना। नहीं का पाहुन खते नाश्ता में खते फिर। हाँ, बुझियो, अभी तक बुझियो। खाने खाते नाश्ता। अरे आप आदमी है कि पचहत्तर है हैं? सट पचहत्तर बोल रहे हैं। पचहत्तर अभी घर का है। जगह है, जब आप कुत्ता है। आप कुत्ता है, आप कुत्ता है, आप कुत्ता है, आप कुत्ता है। जा जा हाय हाय हाय, चलू भले, चलू भले, जाओ। जा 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 जा, ए हे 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 हे, आ आ आ आ, मार दे। अरे बाप रे, बाबू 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 बाबू, ए ए, कुकुर बानर निर्माण साहब, ए कुकुर बानर, ए बाबू बाबू, भागे भागे, ठीक बात होगा, ठीक बात नहीं होगा। के मर्सी के मर्सी अहाँ नहीं तो सब बाबू रे, के तुमको मर्सी अहाँ मानदान सब। होगा, हमको नहीं मानदान होगा। अरे आपसे पहले हम जमा थे इस घर के, हाँ, हम जमा थे इस घर के। है आप, लेकिन अभी नहीं है आप। ए बाबू, पता हमरा सबके ध्यान पैसा नहि, मर बाबू। पहले जी की दांत, घंटा देबो नहि। पहले जी की दांत। हाय कथी जी के दा कथी मारबै नहीं का हाय। मारबै कथी बोले जा? ए रिश्ता खत्म, रिश्ता खत्म, ए रिश्ता खत्म। बेटी का छोड़ दे, छोड़ दे बेटी का, ले ले ले, दरवाजा पर बैठा दे। बाबूजी, खून अरे बहा रिश्ता देंगे खत्म हम। करे के नाम किया ले खून छथिन? बहा देंगे। सही बात, जखनी कहथिन रिश्ता खत्म हाँ। तखनी बेटी के दरवाजा पर दऽ जेता। कोई बात नहीं, कोई ना बजा बेटी के दरवाजा पर ईंट से ईंट बजा देबै, केस फौजदारी ए, कऽ केस देबै। फौजदारी। आ कथी तोड़ि देतै? कहली अरे केनी केनी गो बात लऽ कऽ कथी लए अहाँ एकदम से लंबा चौड़ा कऽ दै छियै मैटर के? समझा दीजिए आप। ए यार समझा दीजिए। क्या समझा? क्या है है क्या समझा? हाय हाय, धरू नहीं गए। मिर्गिया खानदान के, मिर्गिया खानदान के, ए मिर्गिया खानदान के, ए ए, बाबू बाबू बाबू, ए ए बेठुला खानदान के, समझा ए बेठुला खानदान के बेठुला, ए केहन कपार में बथा गेला हमरा, ए केहन कपार में बथा गेला बेठुला कहीं के, ए जते नीक ए छै तते खराब टटका छै। खानदान के, हाँ? ए बाबो धोले हमरा, ए, तू होले हमरा, पचहत्तर सब होले हमरा। ए कुत्ता सारू, ए लबर चट्टा ए साहब। चट्टा सारू, ए बड़का कुकुर, टटका कुकुर। ए कमीना चुप रहू साहब। दुनू, दुनू चुप रहू। कुत्ता कहीं के। दुनू चुप रहू। कोतला बीपी बढ़ाबै छी, कोतला बीपी हाई करै छी हमरा, अहाँ सब चुप रहू। तुम विदागरी करा के ले चलो, करिया कुत्ता, उजरा कुत्ता, विदागरी दुनू करा के घर ले में चलो, कुत्ता। दुल्हन को रास्ता से उठा लेंगे, जा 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 जा, नहीं उठा लेंगे उसको रास्ता से। हाँ तो ले जाओ ना। खर्चा किए है शादी में, ले जाओ। बिजली वाला का रुपया हम दिए, हमको हिसाब चाहिए। हाँ। हिसाब दो हमको। तभी सबको कुत्ता बिलाई बना दिया, तरुआ हमको खाने नहीं दिया। क्या हिसाब समझा? हम काहे देंगे? हिसाब जो है लो तुम सास ससुर से। हमको दो हाँ? टेंट वाला, बिजली वाला, हलवाई सबको जितना सबको खाना वो हिसाब। है, हम तरुआ अब नहीं खाएंगे, हमको हिसाब चाहिए, यौ हिसाब चाहिए सास ससुर, हिसाब चाहिए, हिसाब दीजिए, हिसाब दीजिए हमको। मर जेतै बुढ़वा। हिसाब हमको दीजिए। हम मर जाबा ना तो रही बाप के हाल हुआ। हमको नहीं चाहिए, आप सबको सुख नहीं है। हम ससुराल में, जे ससुराल में मानदान है ससुराल में हम क्या करेंगे? घंटा तो जाओ ना, जाओ। हाँ तो जाएंगे, हमको पैसा दीजिए। कितना पैसा दिया हमें खर्चा हुआ, पैसा दीजिए, पैसा दीजिए हमको। कौन चीज देखा, पैसा दीजिए। कौन पैसा? हम इस झगड़ा वाली में नहीं रहेंगे, हम जा रहे हैं दुल्हन को छोड़ करके। घर में रखिए, रखिए। हम ऐसा घिनौना सारू को जो है अपना सारू नहीं बना सकते हैं। सारू वहाँ नहीं बने हम, लेकिन आप बहू के किया छोड़बे सारू के चक्कर में, से कहो। हां, उसको उठा के लेके भाग। बहू के जाने ही नहीं देंगे तो कैसे ही ले जाएगा? कैसे बहू को जाने देंगे? चलिए। ऐसा मतलब जो है मेरा बहू से चल चलता ही चलता है। हां चलता है, चलता है। चलिए जीजाजी चलिए। ओ क्या दो सारू हमरा कहै छले का हां कि आपके बहू को मैं उठा के लेके चला जाऊंगा। हैं सेटलमेंट छले तब ना, प्यार चले छले तब ना, मोहब्बत चले छले तब ना। हां हम सब नहीं जाने छले। क्या बोले, पूरा शादी का खर्चा हम उठाए हैं। या हैं खर्चा उठाए तो उसका जुर्माना कौन देगा? इसीलिए उसके बदला में हम इसको लेकर जा रहे हैं। आप जायज बात बोले हैं, जायज बात बोले हैं। बहुत बार धोखेबाजी किए हैं आप लोग, बहुत धोखेबाजी किए हैं। हमको जो है झूला झोंकने का काम किए हैं आप लोग। जब इस तरह का बात था कि साली जो है जीजा से फंसा हुआ है तो हमको बियाह काहे करवाए? अरे बात उ नहीं छै, ओकरा जे खाय पिए ला नहीं देलिए ना तरुआ बघरुआ, तै के चलते गुस्सा पिता में हमरा सिखाती है, हमको सिखाती है सरोजनी। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, मर गेलौ। कथी ला अब नून तेल लगबै छियै? हाँ भंडा तो फूटि गेलै, अंडा फूटि के चूजा बाहर निकलि गेलै, चूजा भागियो गेलै। अब कथी ला करै छियै? हम माथा पीटू ना। कथी करथिन जेहन बेटी के रखने छथिन तेहन नीके भेलै ना। नाक कान कटा देलकनि बेटी, गांव समाज के लोग सुनते त मैं चाहती हूँ, I hate you, don't touch me. आज दिन से आप लोगों से कोई रिश्ता नहीं है, कोई नाता नहीं है, समझे? मेरा आपका रिश्ता यहीं खत्म होता है, समझी? अब बस खत्म हो गेलै की। बाप रे बाप, की खत्म भ गेलै? छौरी एकदम से आग लगा देलकै घर में, आग लगा। बुढ़वा बुढ़ा जानते जे मन होते से करवा देलकै, नाक कान कटवा देलकै एकर बेटी। त बुढ़वा बुढ़ा के जे मन होते से करते, हम सब नहीं कुछो बोल। बड़की अब कथी बड़की या लड़की जे होय के रहे से त भइए गेलै। आ सौंसे टोला के लोक या टाटी लगा के देखिए रहल छै, त बाप के आल हुआ हम सुनी। बुझ एम्हर बोलू त अपने हाथ कटे है, ओम्हर बोलू तो अपने हाथ कटे है। आखिर आखिर तो बोलू तो बोलू केम्हर केम्हर बोलू। देखलिए दर्शक बंधु केहन केहन विधवा हमरा घर में रचलै। आय सही कहलकै हमर पुतौआ, हमर छोट नयका दमाद सब, जब हमर बेटीके ट्रम पहिले से चढ़ै छलै तऽ बेकार हम विवाह करबेलियै आ करवा के देखियौ नाक कटवा देलियै। अब हम अपन ताहि दुआरे कहै छी जेहन तरीकाके घरमे चलैत रहए पहिले जाँच पड़ताल करू तब कदम आगे बढ़ाउ, नहि तऽ नाक कटि जायत।